कोढ़ीबा दिमाग ना हँ बुझलिए ठीक छी अहाँ हाँ चल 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 ए हो के सब छा हो गे माय गे माय ई कोर फुटा सब के छलै सुतल ने उठा देलकै आ चलो गेलै रे कथी कहै छलै रे कोर फुटा सब टुनकी बेमारी वाला सब वही लागल छलै तब कोरीबा सब उठा के चलि गेल बजर कसुआ सब के चली चिन्हू नहीं सकलिया हे भगवान एक तऽ घर में ओनो सुख चैन नहीं हब बाहरियो आदमी सब हमरा दिमाग फैल कर पर बुझाइ लागि गेलै कहाँ ले सार सर केहन आदमी है ओकर काम कहियो देले अभी तक नहीं अली कहाँ कतक नजर अभी बुझाए पैसा पचबा के फिराक नहीं हो ए पचा लेती तई घड़ी ओकरो उठवा देबी हम घर से लिया भऽ गेलो काम हे जे काम हमसब एक बाजी लऽ लै छी काम कऽ के देखबै छियै तोरा घर बाड़ी के उठा देलियौ हाँ सही कहै छौ उठ गेलो बाकी पैसा लगा ओ भाई तोरा नहीं मालूम ला तू कते बड़का काम हमरा कऽ देला हा हमर घर वाली के उठा देलो ना आब हम चैन के जिंदगी जियब आरो आब आब हमर घर जाय जे स्वर्ग भऽ जेतै तू सब जा आरो केकरो उठबे के रहतो तऽ कहिया हाँ चल सार हमर चैन के जिंदगी जाय से एकदम अथी कोढ़ीबा सब के छली नहीं छली थाहो पता न है काचे नींद में जगा देलक आ ई छौरी लुखिया लागी छली चाँव चाँव धैने जे देखलियै तऽ मन ललचा गेल खा लै छियै अप्पा सार के कहने छली उठाबे के ई तऽ उठि के बैठल है कोन उठना उठल क्यों दादा आय कथी वजह से ठाढ़ भऽ कऽ हमरा देखै छी निहार निहार कऽ जेना बुझाइया फर्स्ट टाइम हमरा अहाँके भेट घाट बैसू खाउ ना ना खेबे ना खेबे अहाँ उठि गेलियै हाँ उठ गेलियै कोरीबा सब दूगो केने के मरकी वाला सब चल सुतल में उठा के बैठा दे लगा चल गेलैया किया चली कि जाने गेलियै अरे सार रे कोन रंग के गुंडा छै तू सब सार तोरा उठाबे के छलू कहने कि सारी सुतल त जगाबे के छलू कहने ठीक है खाओ अहाँ खाओ अब चिकन का हम झाड़ा लागल बड़ी जोर से जा ओहि मर्दाबा के कथी कहलकै बाहरा से अयलियै तऽ झाड़ा झपटा फिर के नहीं आयल छली से घर में अबिते एकरा झाड़ा लागि गेलियै अहू मर्दाबा के ना हमरा सब बच्चा दुआरे घर से बाहर छिटकल फिरी है बेसी देखै छी हमरा से एकरा दूरी बनबै ठीके है एकरे बेटी के जे सेकबै ना तऽ ई मर्दबा अपने हमरा दिसन तनाते हेलो हाय तू कोन रंग के गुंडा छै तू सब बट सार चुपचाप हमर पैसा ला कथी भेलै या रे सार कथी ने भेलै या तोरा हम कथी चलू कहने कि हमरा घर वाली के एहि दुनिया से उठाबे के है कि सार जगाबे के कहने चलू तोरा जे जगा देली या कथी ए रे भाई रे तोरा सबके कहने चली उठाबे के है मतलब ई दुनिया से उठाबे के है सार जगाबे के है, से बात न चलू कहने नहीं नहीं तू सब कत्ता छे हम अभी अभी हमर पैसा ला 10,000 रुपया सार चौरी में छी हम चौरी में छी हम न तऽ गर्दन पकड़ के तोड़ देबू तोर सब बात हम पुलिस से जाके कहि देबू न चुपचाप पैसा ला हाँ हाँ ठीक है हम अबै छी सार से कहाँ दुनी गुंडा छी घंटा के गुंडा छै देखी तऽ अयो कोन साग रोपि देती माय कहलक के तैम दिए लागी कोदारि से तऽ मैबो नहि करी आइ से हाथ दुखा गेल रसीली दीदी अरे भाई तू छे जा ना भैया गोर लगै छी दीदी नीक से रह। आइ गे तू भरि दिन तू कामे करैत रहै छी आँय नहीं भाई साग रोपी छली ना हें, तो के बैस नहीं जा कहली बैठे उसबू नहीं हम कैला बैस ना बैग ले कपड़ा पैक कर आ चल तू हमरा घरे सीधा कैला कोनो काम तेहार हुई से कोनो काम तैयार न है तोहर दुख आब हमरा देखल नहीं जातू बुझले कि नहीं तोहर सतबा मत आ रही हो जे तोरा भरि दिन कामे करबो अभी चुपचाप तू कपड़ा पैक कर चल हमरा घरे तू भाई तू केहन बात करै छे मामी सब हमरा ओते कहीं आबै से हम जेबे नहीं कर छे आ तोहर बात कर हम नहीं जाबो हम एहन हम अपना घर छोड़ के कतऽ जई तू ही कहता कैला नहीं जेबी तोरा अइबा दिन भर तोरा काम करे में बढ़िया लगियो हैं देखिए अपना घर में के नहीं काम करे है आ हम काम कर छी ओहिमे कोन दिक्कत है हम नहीं जाबो एहन समय नहीं रहब ए भाषण होइ है हैं ए, माय बस ने। के कहलक अहाँके अबैया गोर लगी छी ए खूब खुशी रहू गोर लगे के जरूरत ना है हमर गोर नहीं अब टूटल माय बस ने। कैला देखी छी अबिते मात्र घरे मेहमान आयल केना के स्वागत करी से नहीं, खाली अनटोटले बोली बोली। या भाई नहीं झगड़ा करना, मैं नहीं कुछो कहना दिया। हम गे तू तो चुपे रह, तोरे कारण से एते होई बुझला कि ने? नेरी सन के छोड़ा या के हमरा जोरे मुंह लगबै है सौतीन के बेटी, तोरे कारण से की जान गेली सौतीन कहिया हमरा घर से उठ के जती से। माय अभी तो उ आयल। देखै छी, देखै छी केना बोली है। हे रे हे भाई बेसी जे तोरा यो कह के कह दै छी ना त सिक्का पर जे चढ़ी छै ना, जे एके झपड़ में सिक्का पर सुतार दे। हे ए, भाई जरा नहीं देखी, झगड़ा करना। समझा ले कनी की बुझले कि नहीं? My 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 नहीं कुछ छोड़, तू हट, कथी करले? कथी करबी रे, कथी करबे? उल्टे आबी छै हमरा गांव पर, हमरा जरूर मुंह लगबै छै। My दिया मतार के बाजे के अथी नहीं हो, अब तो छै रिश्तेदारी नहीं भाव हमरा लागी। ए दीदी, तू जइबे कि नहीं से कह? नहीं जाते। कैला न जाते? कथी करे जाती रे? घरे जाती हमरा, आ कथी खाउला नहीं। बचपन में कतऽ गेल रहे, मारा गेल रहे कोई फुटा बजर खसुआ है मतार रोटन की बीमारी में चल गेल, जब बच्चा में जरा नेरल रहो फेकाल तो उठा के कर लके गेली हैं। My अखन आला जब काम करबावे के समय त ई ल जती अपना घरे कहाँ दुना। My धिया पुता छोड़ देना। चुप, तू तो बजबे नहीं कर, ई सब काम तोरे के कारण से होई बुझले कि ना? बड हाथ चली अहाँ के, मुंह से बेसी हाथे चलबी छी। त कथी के लेबी रे, कथी के लेबी? मतारी ये संस्कार देने हो आय, ये संस्कार दे के पटको वो सौतीन के हम फोन कर के गरिया उसे बुझ रख, हमरा घरे जे रिश्ता जोड़ के रखी उसे। भाई हे तू चल, तू तू चल जो। तू कपड़ा पैक कर, देखी छी निकल निकल घर में, निकल निकल ऐसे से बेसी जे हमरा ला नमहारी करबे ना, निकल तू चल। आई गे तोरा मामा के एते बेइज्जती बात करी लियो तैयो तोहर मामा तो अपना भतीजा के पठा देलको आय, ला शरम नहीं लगी तोरा खानदान के से कह ना? एगो बात कह त कथी के रिश्ता निभेबी गे, कथी के रिश्ता निभेबी ओकरा साथे? नहीं निभावे छी, वो अपना छी लेली हम। कहियो पुछली या नानी के नहाओ मामा के नहाओ पुछली या? लेकिन मरलैया मतार के रिश्ता निभाबै छै ना, खाय छै हमर साई के कमाइल आ निभाबै छै मरलैया के रिश्ता। तू ही होबी बजैने झूठ फूस बोल के, तू ही होबी बजैने सौतीन के बेटी। My हम केना बजबे, कत से हम फोन उन करबे मोबाइल से? तो केना चले लो तोरा लिए नहीं पता। खने मामा अभी हो, खने मामा के बेटा अभी, कथी है आय, कथी है? बेसी जे हमरा ला जे अथी करी छै ना ठीक नहीं हो तो कनी आबऽ दही मर्दबा के, तब तोरा दुनू के जे एके गो गाथ में जे गथबू ना तब पता चलतौ। दीदी हे भगवान कथी करू हम, मोर my बुझबो नहीं करे किनको, हम अपन मामा मामी सबके केना छोड़ दी? हम नहीं छोड़बे, भले हम कतनो मार खाए ला तैयार छी लेकिन हम ओकरा सबके नहीं छोड़बे। भोरे से छोरा कब तक गायब भ गेल है, खा के गेलै सब भी तक नजर नहीं अलै। कोरहिबा के बौआई ढानाई से कोनो फुर्सते नहीं रहे। दूर एकरा मोबाइल में तो फोन नहीं रहे लगे तो टाटी वाला के। हेलो हाँ my. अरे कोरहिबा भोरे से तू कत्ता मारल छै, चाट लेला निकल गेला घर से बुझै छी कोनो काम धंधा है कि नहीं घर में? गे my हम घरे अबै छी तो सब बात कहै छियौ की। हाँ अभी हम टेंशन में छी, तू गाड़ी बात दऽ के आरो टेंशन नहीं दे हमरा। अरे मरकी वाला बहु नहीं बेटी आ सुखल रोटी तै के पैर करे छै, तोरा नहीं घर हो नहीं परिवार हो कुछ नहीं देखा पर नहीं जोरे छै त पर तब तोरा टेंशन भ गेलो कथी के? गे my तोर बात काट के हम बहुते बड़का गलती कैलियै। अरे कथी तू बहुते बड़का गलती कैलियै, कथी हमर बात कटली है? ए रसीली दीदी घरे गेल छलियै, ओकर सतवा मतारी ना नंगटिनिया से हमरा मारे बेइज्जती बात कैलक आ भगा देलकू घर से। अरे कोरहिबा तोरा 75 बार समझैना छलो कि ओकरा ओइला नहीं जाइए, तब तू कथी मर गेल छलियै? आय बेइज्जती होना बढ़िया लगे हो, पूरा खानदाने बेइज्जता के हेबे करू की? तू आ ना पहिने उ की बेइज्जती कलको, तू आ आइला पहिने गांव में दौड़ा दौड़ा के नहीं चपले चपले मारलू तो तू फेर कही हमरा कह दै छु हम चुपचाप तू आ अपन बैग पैक कर हॉस्टल लागी निकालने तो जूता जूता मारबो। हाँ ले ले अभी छी तो बात करिए, ज्यादा नहीं बाज फोन पर। दीदी अखिनते एलियै या जरना लग आ तब my पठा देलकी घास करे लागी, भूखल लग गेल छै कथी करू कुछो नहीं फुराय, खाली हमरे से काम करबाबैत रही। वो एहन लुखिया रही ओकरा कुछो नहीं दिए हमर माय करऽ लागी। लेकिन सही बात कही सतवा मतार सतबे होई, अपन कहियो नहीं भऽ सकी। सिली दीदी, आगे अकेले घास कटै छी? केकरा जरे हम अकेले चलि आबै छी। हमरो कहतेन तऽ हम ऐतियै।